अरे जीजाजी के गांव हमरा बड़ निक लगैया, पिपरा के छाँव हमरा बड़ निक लगैया। जीजाजी के गांव हमरा बड़ निक लगैया, पिपरा के छाँव हमरा बड़ निक लगैया। बाबूजी के अपन छी हम दुलारी, ससुरा में जेबै बन जेबै खेलारी। अरे जीजाजी के गांव हमरा बड़ निक लगैया। ए, जीजाजी के गाँव नीक लगैया। ये की करै छियै? देखै नहि छी भौजी, अंगना घर बहारि रहल छियै। ओ काम काज नहि करब तऽ ओहो ला कहबै हमर ननद मर्दान में कामे नहि करै है। कहली की की से हम जाइ छी बाजार। बाजार? हाँ। ओते सवेरे किया? देखी, अहाँके नहि मालूम है? कथी है आइ भौजी? करवा चौथ के व्रत है। करवा चौथ पाबनि आइ छै? हाँ। आइ अरे भौजी, ई करवा चौथ पाबनि की होइ छै, किया करै छै लोक? अरे हर सुहागन अपना पति के लंबी आयु के लिए करे है, बुझलिए ना? यानी कि हर सुहागन ई करवा चौथ व्रत अपन पति के लंबी उम्र के खातिर करे? हाँ। ओ तऽ हम तऽ भौजी ताहि दुआरे कहली है कि आइ सबटा काम काज अहीं के करे अच्छा पड़त। हमर दुलारी भौजी, एगो बात कहू? हाँ, एगो तऽ केना, करवा चारि गो बात कहू ने। करवा चौथ व्रत हमहूँ करबै ने, आखिर आइ ने काल्हि हमरा बियाह होतै। अहाँ केकरा लेल करवा चौथ के व्रत रखबैये? बियाह तऽ होतै ने। हम तऽ अहाँके भैया के लेल करवा चौथ के व्रत रखै छी, कियाकि अहाँके भैया के हम आइ चलनी में देखबै, अहाँके भैया के आरती उतारबै, अहाँके भैया के गोर लागबै। हमरा तऽ घर वाला ताहि दुआरे करबै। अहाँके के है जे अहाँ करबै करवा चौथ के व्रत? हमरा? हाँ? हमरा कहाँ कोई है, बस एनाहिते कहि देली। हँ, हमरा तऽ बुझाइ अहूँ केकरो से इश्क लड़ा के एलियै की, एते दिन जीजा हियाँ रहलियै तऽ। केहन बात करै छी भौजी, केहन बात करै छी? जीजाजी के भाई से तऽ खाली हमरा लड़ाइए होइत रहे, वहाँ प्यार वाला तकरार होइत रहे। की करी? की बजै छी अहाँ? आइ कहली आइ कहली की आइ खाना पीना बनि गेलै या? हाँ। आ खाना पीना खा लेब। हाँ। आ जते काम धंधा होते घर में सबटा अहीं के करे पड़त, कियाकि हम हमरे। सहल छियै भोरे से। अहाँ सहल छी तऽ हम कोन सा चारि छिपा खेलियै? हमहूँ तऽ कुछो नहि खेने छी, पानिओ तक नहि पीने छी। तऽ नहि पानि पी लै छी तऽ काम कऽ लिअ, खाना खा लेब ध्यान से। ई नहि कि खाना छोड़ि देबै, खाना बनल है, समझलियै ना? अहाँ जाउ, हम खाना हम खा लेब। बाजार जा रहल छी। अच्छा। ठीक है। हाँ, कथी लए जाइ छी बाजार? अरे सामान सब नहि लेबै? फल फूल लेबै, चुनरी लेबै, चूड़ी लेबै, लहठी लेबै, सबटा सामान चढ़ेबै तऽ नहि लेबै? केहन से कहै छी, कुमारी लड़की नहि कर सकै है ई पाबनि करवा चौथ के। अहाँ तऽ खेलकरी भऽ गेलियै। जते अहाँ गेली ने जीजा हियाँ, तते खेलाड़ बनि के चलि एलियै। अच्छा जाओ। तऽ खेली नहि तऽ खाली घूरी घूरी पूछे ला आबैया। ठीक है, काम काज कऽ लेब, खाना खा लेब, बुझलियै ने? ऐसे नहि कि भूखले रहि जायब। जा रहल छी हम। गेलै भौजी। करवा चौथ व्रत ना हर सुहागिन करे ई व्रत अपन पति के खातिर, ताकि पति के लंबी आयु रहे। तऽ हमरो जे है पति से कम है की आय? और ओनाहिते तऽ हम आइ कुछो नहि खेने छी, पानियो तक नहि पीने छियै, तऽ ई करवा चौथ के व्रत हमहूँ करि सकै छियै। हाँ, एक बेर हुनकासँ पहिले बात करि लै छी। भौजी देखते तऽ नहि ने? चलि गेलै। कते नीक लगतै हमहूँ जे करवा चौथ के व्रत करबै तऽ।